अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आई के भाषण के जे प्रमुख अंश सब छल ओ अहाँ सबके सामने रखलहुँ। आउ आब बात करी प्रधानमंत्री के भाषण के ओहि लाइन के, जाहि लाइन के सुनै के लेल दरभंगा के तमाम जनता और खासकर मिथिलांचल के जनता कांग्रेस के राज में तो लालायित ही रह गला। और वो लाइन छल आइ के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भाषण के बड़ा टैग लाइन कहल जा सकैत अछि दरभंगा के लेल, जाहि में ओ दरभंगा के अंतिम महाराज महाराजाधिराज सर कामेश्वर सिंह के प्रणाम केलनि, हुनका नमन केलनि। आइ कांग्रेस भले ही अपन बहुत डफली पीट रहल अछि जो हम एना केलहुँ ओना केलहुँ, ई त्याग केलहुँ ओ त्याग केलहुँ, जे महाराजा कामेश्वर सिंह के सामने में कांग्रेस के त्याग जीरो है, जीरो। बहुत तरह के चलि रहल अछि। इंदिरा गांधी अपन ज्वेलरी दान कऽ देलनि युद्ध के समय में, ई कऽ देलनि, आनंद भवन फलना चिलना बहुत बात होइत रहैत अछि। लेकिन यदि दान के बात जखन कखनो आयत तऽ राज दरभंगा से नमहर दानदाता कांग्रेस पार्टी और कांग्रेस के लीडर कहियो नहीं भऽ सकै छथि। और आइ एहि बात के और महाराजा कामेश्वर सिंह और दरभंगा राजघराना के ओहि दान के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नमन केलनि हन। ई दरभंगा और मिथिलांचल के लेल गौरव के बात अछि। राजा जनक, सीता मैया, कविराज विद्यापति के ई पावन मिथिला भूमि के नमन करे छी। मैं दरभंगा की धरती से स्वर्गीय महाराजा कामेश्वर सिंह जी को भी प्रणाम करता हूं। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आई दरभंगा में छला, वो चुनावी जनसभा के संबोधित कलन। अपन भाषण के शुरुआत वो राजा जनक, माता सीता, कविराज विद्यापति से कलन। एहि के तुरंत बाद प्रधानमंत्री दरभंगा के अंतिम महाराज महाराजाधिराज सर कामेश्वर सिंह के नमन कलन। ई नमन सिर्फ महाराजाधिराज कामेश्वर सिंह के नमन नहीं छल, बल्कि मिथिला और दरभंगा के नमन छल, जिनकर व्यक्तित्व और कृतित्व के कांग्रेस राज में हर संभव प्रयास कयल गेल जे एकरा मिटा देल जाय, बर्बाद कऽ देल जाय। बहुत हद तक ओहिमे सफल भी रहला, लेकिन कहल जाइत अछि ने जे समय के चक्र घूमैत रहैत अछि और एक न एक दिन सभक समय आबैत अछि। आइ ओ समय के शुरुआत के दिन छल। ओना शुरुआत हम मानै छी तखन से जखन आरएसएस प्रमुख मोहन भागवत दरभंगा के युवराज कुमार कपिलेश्वर सिंह के ओहिठाम ओ ठहरला, हुनकर मेहमानबाजी के ओ स्वीकार केलनि। कुमार कपिलेश्वर सिंह ओहिठाम होस्ट के भूमिका में छला। टर्निंग पॉइंट वैह छल। और आइ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महाराजाधिराज सर कामेश्वर सिंह के नमन कऽ कऽ कांग्रेस के ओहि पाप के एक तरीका से धोए के प्रयास केलनि हन, जे पाप पिछला कई दशक से कांग्रेस कऽ रहल छल। महाराज के जे कारनामा सब छल, महाराज के जे दान दै के लिस्ट सब छल, ओकरा सबके धूमिल कऽ देल गेल छल। बहुत बड़ा साजिश भेल छल। एहिमे बड़ा बड़ा धुरंधर, कई जस्टिस, कई उद्योगपति लागल छलथि, कई राजनेता भी लागल छलथि, जे इएह मिथिले के राजनेता छल, मुख्यमंत्रियो भेल छलाह। कोनो कसरि नहि बाकी छोड़लनि ओ राज दरभंगा के नाम के बर्बाद करे में। लेकिन दरभंगा चुपचाप सब देखैत रहल, अखनो देख रहल अछि। लेकिन आब एतेक बात स्पष्ट रूप से समझ जाओ जे आगा मूक दर्शक बनि कऽ दरभंगा नहि बैसल रहत। महाराजा कामेश्वर सिंह और दरभंगा राजघराना के जे काम सब कयल अछि, जे दान ओ देने छथि, जहाँ जहाँ दान देने छथि और जते तरह के ओ विकास के काम केने रहथि, ओ आब उभरि कऽ रहत। और एकर शुरुआत आइ प्रधानमंत्री कऽ देलनि।